ई मुनसा के हम कहैत रहै छियै सट्ठर नहीं बुन त अत बुन दे तो भंटा, अत बुन दे तो राम झिंगनी, ओत बुन दे तो मुरै आ सबै त यहाँ लोग करी सबै काम, ओत कमाई ओत कमाई आ अपना से चाइख रोपे ले रोप दे छै आ कमाई तो ओकर बाप चश्मा पहिन लै छै आ गमछा लगा लै छै आ चलि जाइ छै टंडेली मारे ले। अपन के बुझै छै हम बड़का हीरो आ बूढ़ भेल जाइ छै से देखबे न करै छै, अखन तक नाक लागले छै। कथी भेलै भौजी कला बड़बड़ाइ छी ग? ए कथी हेतै, तोर भैया त खाली रहै छै एकदम से टंडेलिए मारे। बाप रे बाप, ओकर बाप ने कही भरखर 16 बरस के जे छोरा केने घुरै छै। हां तना एना एना चलैत रहतै छोड़िया के देखती त। सएह त बूढ़ भए गेल छै से त देखबे न करै छै। दा भौजी तू किछो कहबे न करै छी। कथी कहबे कहैत कहैत हम हारि जाइ छी तब ओतबे धंधा कथी करबे छोड़ि दै छी। जो देखली रमुआ के ओकरो मुनसा एना करै छलै, रमुआ जे छौ ओकर मौगी 4 दिन में सिद्ध कर देलकै। बुझली भौजी, सुतै ला जाय ने त खाइए ला नै दे। ए पेटकुनिया पाड़े कानैया 10 दिन एना कर। रुक ना, हमरो पाली एतै की तब मुनसा जानतै। खाइए ला नै दिए भौजी, भनसा कर लिया ततने बकरा करिया ओकरा खा नै दिए, कहियो कुत्ता खा लेलकै। अपने त गेल छली ओने त ओने से आबै छी खेत दिसा गेल छलियो, पानि लगल छै धए के ने देखै छी पेट समटलियो ग, खाद नहि भेटै छै, खाद लए गेल जेबै ग। तब भौजी असगर जन तऽ नहि भेटै छौ? आइ कोला कहू जन भेटतै बैठा आ तोर भैया आबि के हमरा कमा देतियो, ऊ कमाइती ऊ कमाइती दुनू गोरा कमाइती त हेती ना। हां तब त हेतै भौजी। आ की करबै, हमरो नहि है जो कमायल से भौजी, तोरो में कमा देबो, तोरा में नहि है खेत में भौजी के खेत में कहलियै ग। हां हां आइ कोला बड़ भसियाल जाइ नहि भौजी, कहाँ भसियाल जाइ छौ? आइ काल्हि किछो नहि खाइ पियै छौ, कते चिकन लगै छौ ने। हां बड़ हीरो मोटा के त टम भए गेल छै। भौजी तोहर बहिन जे हिपी वाली छलो छेबे कल के चलि गेलो कत? ससुरा। ससुरा? हां कहाँ बियाह भेल छै से? कहाँ करने छी बियाह? ए नहीं नहीं भेल छौ। हां लड़का खोज दे ना। ए त लड़का हम छेबे केल छै भौजी, लड़का हम छेबे केल छै जी। मोरो चहरते घौरो लटकेबै, बुझली ने भौजी? बड़ चुकुन छौ तोहर बहिन, बुझली ने? हां त छौ त कथी हमर बहिन बमोची छी तू। ए त कथी ते सीढ़ी लगा देबै। हां आ देखी सरन भैया कत कत हो? ए हमहु एली भौजी। हां बस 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 भौजी देखै छै ने सबटा आबै छै पाला पाल लगा के दुनू टा के। भौजी कथी करै छै? ए कथी करबे कमाइ छी, देखै नै छी कते काम छै हमरा, कमा दो ना। ए कथी ले बैठल रहत? नै भौजी जरा हमरा चुकुर लग छै, गप मिलै छै हमरा के भौजी, खपाई खपाई। कथी भेल भौजी? मच्छर काटि लेलकौ? कोहर काटि लेलकै? कत काटल? टांग में काटलकै या बेसी नै ने काटलकौ। ये मच्छर कते आ बाबे छै अते न मुरे छ कर। तोरा मच्छर काटलकै त तोरा ओइ पर कथी सुरता छ? बड़का बैठ रह त बैठ। भौजी हमहु जे मच्छर बन रहितियै त ओहिना सब के काटि लेबै। हां त मर जाऊ ना, जाऊ मच्छर बन जा। भौजी काम कर दिया, ये छोड़ दू हम अपने कर लेबै। ए भौजी फरार छै की? बाप रे बाप भैया भैया कत रहैया? कत रहतै, टंडेली मारने फिरैत रहै छै, ओकर भट्टी कथी करबै, हमर कपार खा लेन छै उ। भौजी हां कहू ना। भैया जे छै ना उ दारू भट्टी में जाइए ना उ पहरनी। हां त ओकरे टांग कखनो काल दाबैत रहैया, घर अंगना काम कर दैया आ कखनो कखनो गालो छुबैत रहैया। हम अपन आंखि से देखली। हां सरोज भैया तू की देखला? अलहुआ देखलियै त हम। कथी देखली? बाप रे अपना आंखि से देखलियै। कथी देखलियै कहू ना। भौजी की कहबी, दारू भट्टी में जाइए ना साँझ के, ए दारू वाली पहरनी जे छै टांग पर टांग चढ़ा देलक ओकरा, टांग पर टांग आ दम गिलास में ने आ घटे घटे गाल ऐठैत रहै छै, ऐठैत रहै छै, पियैत रहै छै। मैया गे मैया, हम भौजी हमे नै सोचने छलियै मुनसा के। बाप रे एको बेर घर में रहैया? नहीं रहैया यौ। तब वही ठाम रहैया उ। तो भी बजर खसवा अंगू त चश्मा लगा लै छै आ एना के गमछा ला लै छै, चलि जाइत रहै छै। ओकरे मुनसा आनंद के टांग अथी करैत रहैया ना। हां एकदम सुनैत रहै छै भौजी। गे दैया गे दैया, अत्ता हमरा बियाह कर के आनने छै त एको दिन हमरा घर में काम न करै छै। आ कोन निगानर भी मौगी के जाइ छै ओ त होटल में काम कर देला। वएह त हमहु त वएह बात कहि बाप रे अब तक दिन से अहाँ नै कहला हमरा। या कहि कहेला करै छी हम, फेर कहेला करै छी हम, कहली दोसरो ना देखबै ने तब कहबो। ई सरोज अहाँ कहि देलियो बड़ी नीक। ई कहे वाला है, ई त चुगला है। ए हम चुगला छी भौजी, आब बदली त हम चुगला भ गेलियै। गे मैया गे मैया कहिए एते कर्जा में डूबल छियै, कर्जा ल उ काम कराउ उ काम कराउ आ तैयो माथ पर से कर्जा अखन तक हटल नहि छै। की करिए, घर में हमर कनिया की सोचैत हेतै, कतऽ छै नहि छै, की करे है। आ जाइ छी देखै छी केना केना छै। घर में तो हमरा लगे आइ रह नहीं देते, हमरा तेहने बुझाइए। देखै छियै हम केना करै छै। घर बेसिए छै के सब चीर। अच्छा कमा दे भौजी। ए कनिया चल लेली पहरनी मौगी लग से। हां अहाँ के के एहन कान भरि दैया चट दबर बाउल जका छूटैत रहै आप कत छलियै त खासे कत छलियै? अरे कत छलियै कहू ना, कत छलियै? देखियो हम एते दुनिया रने भने खट के लोक से कर्जा लके, ओकरा से पैसा लके, ओकरा से पैसा लके, 12 टा टेंशन, धिया पुता के पढ़ाई लिखाई। कत छलियै अखन तक कत छली? आय हमरा भाषण ओतक झूठो मूठो के भाषण नहीं सुनाला, बुझली ना? चश्मा लगा लै छी आ पगड़ी बांध लै छी त खम समझे छै अपन के हीरो, आ बूढ़ भेल जाइ छै अथि नहीं लाग लाज नहीं। ए ए ए ए रुक त रुक रुक रुक, घोर ना घोर ना घोर ना एकरा कोन मौगी लग रहे छै? हमरो कनि काम पड़ि गेलै जाइ छी। ए रुक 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 भैया, काम छै, काम छै गदौ, काम छै त 1 मिनट रुक न। तोर साहेब हम खेला जान चुकल छी, साहेब हमरा कहि दन छौ छोटबा ई सरोज। हमर बात सुन, देख कते तकलीफ छै। तू जब जे छै बुझै छी एकेटा मर्दवा घर में कमेनहार छै, हैं कतऽ से की लाबते कतऽ से नहीं लाबते, उ टेंशन तऽ हमरा नहीं छै। ई बात के अहाँ सोचक चाही। आ बेकार में अहाँ हमरा पसंद खा कऽ लै छी। हैं करै छी तऽ नहीं कहबै, नहीं कहबै हम केना, हम हमरा शंखा अहाँ केना कऽ लेबै कहू तऽ? अहाँके विश्वास लोक देखै अहाँ के पहरनी के दुकान में बैठल छै और काम करते रहै छै। हमरा छोटुआ या सरोज करब भाजी। ए तऽ सुन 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 चुअदी के तोरा और के आय आय रे, कथी सिखेलही ग भौजी? नहीं भौजी की जन कली कली भैया कतऽ गेल छै से कहल। कतऽ गेल छै? हमरा लग झूठ केना बोलै छै? अखन तक कहै छी से गाम के फोड़ै वाला आदमी सब तोरा के डर भर है छु कि नहीं? दोसर घर में जाके झगड़ा लगबै छी भैया दारू हमरा लोग तोरा बात नहीं करे है, किछो नहीं कहल भैया, किछो नहीं कहल। हमरा कोई ना आबै छलै भौजी है छु त तोरा और के डर भर ए झूठ कथी बोलै छियै कहू ना? मारत मारत तोरा और के अखन तक भागली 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 कि ना भागली। आइए सुनू हमर बात सुनू, अस्थिर दिमाग से सुनू। हम कोनो गलत काम नहीं करै छी से बात बुझली। अहाँ के एते माया करै छी, कोन गलत काम नहीं करै छी, कोन काम करै छी से आब एकटा बात घर में। हे भगवान एकटा बात कहू, 10टा बात कहब। हाँ तो सुनू ना पहले हमर बात सुनू ना। हे भगवती हमर बात तो पहले सुनू। हे महादेव कहू ना। आरो बाप रो हमरा रिस नहीं चढ़ेलाबो अहाँ। अच्छा सुनू, हम अहाँ दुनू गोरा बियाह के लिए हां के लिए हां कहियो रहे रहे छी घर में अहाँ। अच्छा सुनू, बियाह करके आइन देलिए नौकरनी जाके कथि से काम पसरा हमर सकर काम काम होबा होबा आगि जका कैला एना एना करै छी आगि नहीं। आ हमर बात सुन लिया, दुनू गोरा शादी क के लिए राति में दुनू गोरा सुतलिए, दूटा धियो पुतो भेलै, हैं नहीं भेलै? हां त भेलै त हमरा दिन से बुझै छली दारू पिए कहियो कहियो मुंहो गन्हाय छल कहियो से बात कहू त। आ तब कहै छी दारू पिए जाए, दारू नहीं पिए छै, दारू नहीं पिए छै त पहरनी के दुकान में कथि करैत रहै हे छै? भगवान ई सब सब झूठ कहैया। एकटा विश्वास करू, एकरा सब के बात में नहीं पड़ू। हमरा जका भला आदमी 10 टोल में छै, हैं सब कोई कहै छै फलना बाबू जा रहल छै, फलना बाबू एहन छै, अहाँ हमरे प्रशंसा करै छियै, हैं ई नीक बुझाइया कहू त? हां से त नहीं पिए छी अहाँ दारू तो अहाँ हरदम घर में कहाँ रहै छियै? समाज में ऐसा नहीं करबै। अच्छा एकटा बात कहू जे हम जे सब दिन घर में घोसरल रहबै त हेतै नहीं हेतै? दूटा बाल बच्चा छै, अहाँ छियै, कतौ जे जेबै काम करबै चाहे कतौ से पैसे लेबै कुछो कऽ के अहाँ और के पालबै तऽ उ नहीं नीक बात। अहाँ दोसर के बात पर ई छोटुआ आ ई सरोज के बात पर अहाँ उछल पड़ै छियै, एके बेरी बाप रे आगि भुभुका भऽ जाइ छी। कमती में ठंडा दिमाग से तऽ सोचू। हाँ यो सोच लिए अखन तखन तऽ हमरा 12 टा टेंशन छलै तऽ और आबि के सुना देलकै तऽ हमरा तक आगि बढ़ि गेल छलै। देखियो एके बेरी केकरो एना नहीं कहऽ पड़े है। हमरा अहाँ के अगर एहि किस्म से रहतियै तऽ हम जे अहाँ के एहि सामने में खड़ा होने हो सकती। ताहि दुआरे दोसर के बात में आबि के ई सब करबै तऽ हमरा अहाँ के जीवन नष्ट भऽ जेतै, पूरा नष्ट भऽ जेतै। ने अहाँ के हमरा प्यार रहत ने अहाँ ऊपर हम प्यार रहत। ताहि दुआरे केकरो बात नहीं बुझि के आ नहीं सुनि के दुनू प्राणी प्रेम से रहू। ठीक छै चल, यहाँ बहुत भूख लागि गेल। चल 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 आब से नहीं पड़ब। ले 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 चल चल चल।